गेलथि हँ रुसि कऽ। आओर के रुसि कऽ जायत अहाँके भाय आओर के घरमे यऽ? हँ, रोटी तरकारी, सजमनिके तरकारी आ रोटी बनेने रही, से झाँकि देलियै आगूमे लऽ कऽ कि सीधा फेक देलकै आ कहलकै नहि खायब। नहि, मुर्गा खेतै मुर्गा। जा तऽ दोसरके कमाइ पर पेट भरिए रहल छै तऽ कथी लेल काम काज करतै? अहाँ छियै कमा कमा कऽ खुआबियौ। चलू ठीक छै। भाषण दैया भाषण मनसा ई। हँ मनसा पूरा टोल में के हमर प्रचार करे ला जाइ छियै? कथी के आँय? प्रचार हम करै छियै? कथी के प्रचार? माने अपन गलती कहै छियै, माने हमर गलती खाली करै अपन छियै। गलती अहाँके गलती की? अपन गलती अहाँके गलती से कहू ने। अहाँ जे खेनाइ हँ कोनो कऽ कहलियै आ हँ कनि तऽ बेजाय सजमनि खेबै। हमरा केओ बेन देने छल। हँ, आ तकरा अहाँके हम देलहुँ तरकारी बना कऽ, ओतेक शौकसँ तरकारी हँ बनेलहुँ। नहि तऽ हम हँ नहि खाइ आ छी सभटा सजमनि। अहाँ लऽ कऽ हम अथी कऽ देलियै। हँ नहि खाइ छल तऽ पहिलैये निकालि कऽ राखि देतियै। हँ, पर खैतो नून मिरचाइ संगे आ हमरा उपाय हँ रहत तखन ने मुर्गा मुर्गी खुआएब एक हफ्ता से अहाँके। हम माने कि कह कहि रहल छी आँय। एक हफ्ता से जे कहि रहल छी, एतेक जे अहाँके 72 हाथके जी यऽ, एतेक जे जी नमरैया तऽ अपनो काम करियौ। आ हाथ पर हाथ दऽ कऽ बैसल छियै तऽ के हँ खुआएत तऽ अहाँके कमैते बेटा तऽ अहाँके के? अथी हँ बोलबोला नहि एतै। हँ, तऽ कहिया बाप रे, कमायब? जाउ कमाउ। मुर्गा के बड़की नाम टाके लै छी तऽ दुनिया केना छै। करेजा फाटे लगे, केना तऽ करेजा फाटे कलेजा लगे। फाटत ने, फाटत नहि तऽ? हमर हूँ घरवला कही ओतऽ पैसा छापै छै की? हँ हँ जे तऽ अहाँके हम एतऽ पैसा खुआएब भेजे तऽ रखू ने, जाँत के रखू। तऽ राखब नहि जाइत कऽ तऽ लुटा हूँ दियै गाँवमे? हँ नहि कि मुर्गा अहाँ हँ अहाँ पर लुटा दी? खाना खैते तऽ आदमी लुटा जाइ है। बाप रे, जेना लगै छै दान करै छै। नहि खायब मुर्गा, नहि खायब माछ, जतबे उपाय रहत ततबे ने खायब। हँ मुर्गा चला माछ खा लेब, आइ खा लेबै काल्हि हगि देबै और पैसा रहतै तऽ कोनो काम हँ के तऽ एहन हेतै? करू ने, माने कि हँ हम हमरा बेरमे नहि पैसा है आ जब भी अहाँके काम पड़े तऽ तुरन्त मंगा लै छी। हँ तऽ करब ने अपना घर वाला पर मे। कहियो देलियै 500 रुपैआ आनि कऽ जे भौजी लिअ एगो अच्छा साड़ी हम माने ताना खरीद मारू ने, लेब? ताना मारू हम देलियै कहियो? कमाइ तऽ कला नहि देतू। तऽ किया नहि कमाइ छी? हाथ पर मुरली तऽ नहि लागल? हँ तऽ जहिया हँ कमेबै तऽ अहाँके बोलबो नहि पड़त, बोलबो नहि हँ तऽ पड़त। जहिया कमेबै ने तहिया अपने पॉकेटमे अहाँके पैसा जायत, हमरा नहि देब एगो रुपैआ। नहि बुझलहुँ नहि ने? देब, नहि देब। की देब यौ? नहि दै छै कियो नहि। हँ तऽ बुझलहुँ नहि लेबै ने? ने तऽ देखियौ अपने आब। बहू हैत, अपने हँ तऽ धी अभी तऽ हैत, चावले सबटा अथी फेकलू करत। हँ, भाते दालि फेकलू हँ। देखियौ हम कथी कथी करै छी। की की फोड़ अहाँ फाड़ि करबै? देब सब चीज की के। फोड़ि देबै? बहुत हो गेलै बर्दाश्त धमकी दै खाली। छी? हे, धमकी हूँ नहि दिअ हमरा, बुझलहुँ हँ ने? हम तऽ अहाँके धमकी नहि दै छी, हँ पहिले आ बोलि दै फोड़ि छी। फाड़ि जे देबै, कए गो हूँ एगो चमचो खरीद कऽ आनि कऽ देने छियै, फोड़ि हम फाड़ि की देबै। हम किया हँ देब? तऽ हम तोहर किया? कतऽसँ हम देब खाइ लेल? कतऽसँ देब खाइ लेल? नहि हँ, मुर्गा खायब? अहाँके जे मुर्गा जे मोन खायके रहत तऽ खा लै छी। खायब हमरा ने खाली तरसेबै खायब हमरा। ने, हम तऽ सब चीज खायब, जे मोन हैत से हँ खायब। केना अपन नहि घरवला खायब? कमाइ नीक पर नहि होइत अहाँके, नीक नहि अहाँके होइत नहि नीक हमरा जे हैत। अथी अहाँके तरसेबै। नहि नीक हैत, सातो हूँ जन्म छिछियाइते रहब, सातो जन्ममे कहियो पेट नहि भरत आ कटोरा लऽ कऽ भीख मांगैत रहब। नहि मांगब, बुझलहुँ? अहें जायब मांगे ला, हँ हम किया अहाँके मांगब? बज्जर गिरत आ कमायब कमायब जे करै छी, कमाइमे झोली उधिया देखियौ जायत केना नहि अहाँके। कमा हँ तऽ जाउ ने हँ कमाइ कमाउ के ने, बात छलै ने। कमाउ देखियौ ने। आइ से हम जाइ छियै तऽ दोस्त के एनाहिते साथमे कमाइ कमाइमे झोली उधिया आ जायत देखियौ दोस्त केना के साथ, दोस्त के साथ। तरसायब तरसाबै बहुत हो गेल। तरसायब कहै नहि।